चढ़ी राजा दशरथ जोड़े जूता चढ़ी जोड़े छाता चढ़ी राजा नंदन के आंगना में तिलक चढ़ी रघुनंदन के आंगना तिलक पैंटो चढ़ी जोड़े सरो चढ़ी राजा दशरथ के आंगना तिलक चढ़ी राजा दशरथ के बैठू मोहल जमाओ तिलक चढ़ी का घुसका अरे बिगहा के बिगहा पहिले चलि एलिया तैयो ने मेहमान के घर भेटे हेराओ। रे भाई तोरा सब जे देखा सुनी केने छली ग तै दिन में तोरा सब त कहै छली लगे छै। लगे छै से कहाँ कहने रहिए या तोरा घुसका आयल रहे। त तै दिन में त हमरा सब कहबे नै करला अखनो कहै छै कि कते दूर है चलाबे बहु बहु चलाबे काटे कुसे बारिये झाड़िए एलिए चला। चलैत चलैत त हमर टांग दुखा गेल रे भाई। दैया गे दैया रे मौगिया हाथ जगह किला करैत रहै छै। खाली सब अपने सखी छथिन। सखी के ला कहै छै रे सार सखी वाला बात नहीं बंद बाप के मोछ कटवा देबे। ले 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 सारी इज्जत प्रतिष्ठा तऽ बुड़ि गेल यऽ। हाँ रे पाहुन के घर यह छै। हमरा तऽ लगे इएह छथिन केना चलती। हमरा तऽ बुझाइया चलि चलू, एलियै। चलू, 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 आब चलि देखियौ एलियै, या चलू, चलि एलियै चलू। देखै छियै चलू। हौ यह घर छै। तो बाबा बाबा फटिए गेलै। बड भारी छै। बाबा जूते तऽ है 50-60 किलो। कहाँ बेसी हेतै इएह 70-80 किलो हेतै। कतऽ बैठी हमरा सब चप्पल खोल के ही चप्पल लगाइए का समधिनी कता है ओ बाव। बैसू बैसू। के जगह में समधिनी छी कथी कहै छी? ओ बाव घर दुआर लेकिन ठीक है आब दुल्हा केना हेतै से तब तऽ तू एते तान मारे छला की भैया बोलू हम जे करने छियै मेहमान जे खोजलियै गे बोलू घर दुआर एता उती बुढ़ बहुत बढ़िया है ताहि दुआरे हम कहै छलियौ महेश जे हेतै खोजने उ गलत नहि करि सकैया बुझली कि नहि ताहि दुआरे हमरा विश्वास छल। भाई का हमर बेटा ई घुसका हमरा कहला लड़का ते बुधियार है देखबह तू तऽ तू अंगड़ा देबह बैसका पर। हमरा लगैया घुसके जरे कतौ पढ़ै छलै लड़का के केना ओतै से कॉन्टैक्ट तंटैक्ट मिलल है मिलल है कि केना पढ़ै छलै लेकिन छोड़ि देने छलै। हे केना घर भैया कहाँ छियै? हाय अहिया छियै। खाली जल्दी कर विध व्यवहार वाला काम जे है लड़का के कनी जल्दी बोले दी। मरीच की छै मरीच? मरीच मरीच नहीं मिले नाम की छी से कहियो। नाम भगल हमर बुधवा चमार। एना किया बजै छौ रे? रे आब जे बात तो हमे ले उठ के चलि जेबो। धीरज राख ले धीरज राख अखन अते लेन तेन दऽ देलियै ने दिमाग पूरे फिल गेलै। हां यो बुआ बियाह हेतै, चुपचाप बैठू ने अहाँ। रे घुसका जेना तोहर बहिन जे छलो ओहि ढंग से तू लड़का नहीं खोजले हमरा तो ओना गड़बड़ बुझाइया। एहन बात नहीं कहू बड़ सुंदर छै हमर बुआ। हमरा तऽ राम जकाँ लागि रहल छै। देखै छियै कम सुंदर छै। नहीं बुझाइया कनी मिक्स कट जकाँ हमरा बुझाइया रे भाई। नहीं नहीं मिक्स नहीं छै। करी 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 किछु। ले ले दियौ ने चढ़ाउ ने। कथी चढ़ा दिए? बैल भोग। तिलक ते जाय दियौ ने। पंडित जी नहीं आयल है। पंडित जी की करबै? बापू जैते नहीं। कता है? बैठू ने। दबिया कता हिला तऽ चढ़ा दै छियै। ये केकरा चढ़ेतै? की की बात छै हमरो ई घुसकले लागै छै। कहली का पूरे परिचय दियो ने पूरे खानदान के। हमरा बाबू के नाम भगल बुधवा चमार। हाँ जा हमर नाम है बुधवा चमार नहीं बुझिए। अपन नाम कहि देलियै बाबू के नाम भगल बिल्टुआ चमार। बाबा का नाम है राम लेखन चमार। भाई का नाम है उहे सुखलहिया चमार। ए रे परिचय तकर बड़ा सुंदर है। नहीं, हमरा एकटा बात कहू तो जहिया परिचय करे लेल दितिया तो करबे कर लिया, आइ जे करे लेल जो करू न। लेता ही तिलक। पहिले अपन बहन के हमरा सने करा दै छी, बाद में हमरा सने टका फिट के ले त नहीं हेतै। गए तू सब गीत गाना महासान के रहते रे, महासान के रहते। हमर आशीर्वाद तोरा पर एकदम साक्षात रहतौ। ले दही तिलक दही तू, हमरा बुझे नहीं समरतो। आ आ भाइये चढ़बै छै रे। भाइये चढ़बे कर करू कर करू। तऽ जल्दी जल्दी एनहर के शुभ काम में देरी किया? पंडित जी के लाबबै त ने हेतै। हमरा सब पंडित जी अपने लऽ के आयल छी, बुझलियै कि नहि? हाँ, यौ हमरा एना बुझाइए यौ। पंडित जी के झड़ा लागि गेलै। अहाँ मने मास दिन के जन्मल छियै कि भादवा दिन के कि अन्हरिया दिन के? अन्हरिया में जन्मल छलै। अन्हरिया दिन के जन्मल है तब ने एकरा बोली वचन साफे ने देखै छी। ठीक हम ये भौजी ई सेव खा लिया हैं, अखनी चढ़ेते अखन बुआ त आँख तब लगै खा। छै सियाव पर। पंडित जी के बनाउ ने, जल्दी जल्दी करू ने। नहीं। तो एकरा 1 घंटा और उ रखिए। जजमान कहाँ छै पंडित जी? मदन पंडित जी। पंडित जी के बजा के ला तऽ मारल कतऽ छलै? चल चल चल। ओकरा बौआ के नहि सिखबै। बाबा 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 बाबा, ई की लगै जा पंडित जी? जल छै, जल गीत जल। गाबू ने। झाना तारा फिरे गेल रही कि केना? है ये क्या बोलै छियो ई जल छै संगे ई राख। तऽ हमरा बुझाय जेना टॉयलेट में का अथी य। नहीं नहीं नहीं, लिया शुद्ध लिया कर रहे, फटफट गाय के गोबर माँ में गीत गाबत न। लिअ चलल ससुराल सुन न, सब काम शुरू भऽ गेल रे, हमरे बाकी चलेगा। समतोला कम के है भौजी। हाँ हाँ हे के दे ए ए घर में छिल छिल खा। ले ले, पूजा दी पूजा दी। हेमे ला ले। बारे मार घोड़ी में अपने रह के ले छियै। भाई के लड़की भाई भैया तऽ छै। ले ले जल्दी चलो। ओम तानी जल तानी बाबा नानी स्वाहा। लो उठ के उठ के उठ लो, ये आउ ने केना के सोहा करै छी पंडित जी अहाँ? नहीं, यह मंत्र हमर, यह मंत्र। हाँ। ले ले चढ़ाओ लिया। अच्छा अच्छा। कते भारी लगे है। एहिमे सब कुछ छै ने। जूता है ने। हाँ ये भऽ गेलै लड़का के लड़की के मामा या लड़की मामा। आओ। लड़की के मामा नहि देबऽ पड़तै, भाई भऽ गेलै तऽ भऽ गेलै। नहीं, अपना के आब पड़ता। नहि आबऽ पड़तै। हमरा तऽ एना बुझाय रे घुसका, हमर भतीजी अते गोर लड़का के लिए कनि पिरसियाम तोरा सब देखले रे। यौ कते नीक बात नहि बुझै छै तू, अन्हरा छै। हमरा तऽ ई ई कनि पिरसियाम भेलै। अपन बचिया जे हमर बचिया गोर है, दुनू गोरे गोर जे रहितियै तऽ नीचा के भूल निकलि जतियै। हाँ बाप सही बात के छी बाबू। तऽ सब तोरा उ विदेशी विदेशी कहऽ लगतियै। यौ। तऽ नेपाल सरकार के कर तोरा बेसी दिअ पड़ती विदेशी के। बात नहि बुझला ताहि दुआरे। ये ये की खाली भारे वाला काम करिए। आब कथी एकेटा बात हम कऽ कऽ अहाँके अगाड़ी हम बढ़ि जाइ ले छी। ले ले जल्दी। वास्तव में ई लड़का हमर बेटी के भार उठवा सकते कि नहीं, ई चीज जाइत के हम आ फाइनल कऽ दै छी। हाँ, ठीक है, ले जा चलिए हो की जाए। बुझलियै बात? ले ले लड़का चलो बेटा। जा नीचा में ले ले जा ले ले जा चलिए, बैठो बैठो बैठो। हाँ, अपने हाँ। अच्छा अच्छा। केना करे ए? हैं? यौ भाई, यह बात हम कहै छलियै तऽ अहाँ कहै छियै बोलू ई तऽ के है, बोलू भाड़ैये वाला बात करे। ए, ये ना हमरो करे अहाँके केना बुझा हेतै? गेल ने? अहीं के देखो चाहे तऽ समझावे आ भार आय। कैला ने समराबे, हमरा सबके बियाह भेल तऽ डोजरे रहि दिया बच्चा। नहीं करबे बियाह। बैठो बैठो, ए, रुकू ना, भऽ जेतै भऽ जेतै, शांत रहू शांत रहू, भऽ ओते मुश्किल तऽ छै ना ओहिठाम। पैंचो घोड़ा जी का चढ़े हवे हमरा पर। जेतै भऽ जेतै। हम नहीं करबे बियाह, छोड़ दियो। बैठू ने बुआ, पथा मारि के बैठू, ओना नहि बाजल जाइ छै। ए भऽ गेलै भऽ गेलै। ई लड़का पुते हमर बेटी के भार नहीं समरता। इएह बात हम कहै छलियै तऽ उ के यौ। छथिन, उ कथी कहै छै ई बोलू भाड़ैये वाला बात करे है बेसी बोलू। भारी नहीं, छै एकर ने। बेटी हमरा केना पचाते से भारत आनि लेबे हम? वही तऽ। नहीं नहीं, कहूँ तऽ एकर बेटी केना बचाते? उ तऽ अहाँ गाड़ी देबै ने तऽ ओहि पर चढ़तै ने। आब तसल्ली भेल। ए तेना बात है। हाँ। घर देखिया भाग जे तोरो। नहीं मैया, नहीं भागते। लड़का बहुत पसंद पड़ल आब अहाँ सब जे करू, वही सब पशु के देने छी। आ गाड़ी लगेलिए गा? ए चुप ना चुप ना, भऽ सब कुछ भऽ जेतै। बाबू अहाँ सब चीज बिगाड़ देलिए अहाँ। नहीं नहीं, हम मिला रहल छी, अहाँ बात नहीं बुझै छी, अहाँ चुप। बड़ गम के है। ए, जल्दी करना केना कर, जल्दी करना। टाइम टाइम देखै छी कते भऽ गेलै। लिअ ने तऽ लिअ, आब भैया गेलै जे भैया गेलै जे से है से ज्यादा। हाँ, लिए ले ले ले। हमारा गाम चलिए। आब की करबै, आब काम भाव तऽ सम्पन्न गेलै। करू तऽ भऽ गेलै सब। लिए। ई लऽ कथी लेली दान दियौ। दान दियौ, बच्चा के खेतै। चल। गोर नहीं लगवा ढवान देबा। हाँ, लागि लिअ लागि। लागि ले ले सब लीजिए गोर गोर तोर लागि लागि ले रुपया लऽ लिअ हम चलै छी। हां हां जते ठौआ की बनिया तोरा बाबू गोर लागै छनी चिरंजीवी भवो, चिरंजीवी भवो। ले ले गोर लागि लिया गोर लाग। लागू ने गोर लगियै हां आयुष्मान भव। बाबा चलू न तऽ। सोहागवती भव रह मेहमान, मेहमान। ओमकार भवा मेहमान। हो बाप के कार देबै भौजी आइ। कार हां हाँ, कार कहलै। एकेटा तऽ जमा हेतै ओकरा। चल चल। से बैठू अहाँ सब खाइ ले पड़ना छी की।